तो बिल्कुल हम सब मिथिलांचल के हृदय स्थली मधुबनी में छी और माता जानकी के ई घर छै और हियाँ के जे दामाद छै अयोध्या के महाराज भगवान श्री रामचंद्र जी ओकर जन्मदिन मनावे के छै। तो बस सब गोटे हम सब उनकर जन्मदिन बिल्कुल शालीनता से हम लोग मनावेला। बिल्कुल बिल्कुल मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम है, शांति के प्रतीक छलखिन है। जोश तो रहते है यात्रा में लेकिन होश के साथ। नमस्कार, हम छी अभी कौशलपति छी, तक भी देख रहल छी त लाइव मिथिला न्यूज देख रहल छी। अखन मधुबनी के टाउन क्लब फील्ड के ग्राउंड में छी और जे भी आइ रामनवमी छै सब गोटा के रामनवमी के अवसर पर बहुत बहुत शुभकामना है। रामनवमी के अवसर पर भगवान राम के जन्म उत्सव के आइ दिन छै, आइए के दिन भगवान राम के जन्म भेल छलखिन और कहीं ना कहीं एतऽ विश्व हिंदू परिषद और जे भी बजरंग दल छनि हिनका सबके द्वारा जे भी और भी संगठन छनि सबके द्वारा एतऽ जे छै भव्य शोभा यात्रा निकालल जा रहल छै। और इनका सबसे बात करब मधुबनी के मुख्य चौराहा होइत ई सब सब जगह जेता इनका सबसे बात करै छी और जानकारी लै छी। हमरा बगल में छै तिनका सब परिचय वाली बात करी, आइ अपन परिचय। आयुष सिंह हमर नाम भेल। बात आइ की लगैया आइ रामनवमी के अवसर पर कतऽ कतऽ अपने से शोभा यात्रा करबै? पूरा मधुबनी आइ भगवान मय रहते, एतऽ से लऽ कऽ टाउन क्लब से निकलते शंकर चौक होइत फिर बाटा चौक से निकलते पूरा पूरा और दू चारि टा शोभा यात्रा निकले छै, सब एक हेतै, एकदम भव्य दृश्य रहै छै। हिंदुत्व के शक्ति के प्रतीक छै शोभा यात्रा। आ हमसब महिला के अगर शक्ति शक्ति के रूप में भी होइ छै मिथिला में मानल जाय, शक्ति के रूप में महिला के सबसे आगा आदि आबादी के सबसे आगा राखल गेलै एहि बेर। पूरा शांतिमय करबै। बिल्कुल बिल्कुल मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम है, शांति के प्रतीक छलखिन है। जोश तो रहते है यात्रा में लेकिन होश के साथ। जतेक छी सब हिंदूवादी बिल्कुल बिल्कुल सब हिंदू एक छै, कोई जात पात नहीं छै, सब एक छै। आ हिंदुत्व के एकटा भव्य गौरवपूर्ण यात्रा महिला हरेक साल भी हिंदू परिषद बजरंग दल के द्वारा निकालल जाइ छै, एहि बेर एहिसँ भव्य निकालल जा रहल छै। बहुत बहुत धन्यवाद। और भी एतऽ बता दी बहुत ज्यादा जे छै भारी संख्या में लोग एतऽ उतरल छनि और जते भी संगठन कहलहुँ अहाँके चाहे विश्व हिंदू परिषद हो या बजरंग दल हो या एकल हिंदू परिषद के द्वारा जे छै एतऽ भव्य आयोजन कयल जा रहल है। संपूर्ण मधुबनी भर में इनका सबके आइ जुलूस छै और सब एकत्र भऽ कऽ आइ भगवान राम के आइ राम उत्सव के तौर पर एतऽ मना रहल छी। और किछु महिला सब छनि हिनका एतऽ बात करै छी, जानकारी लै छी। रामनवमी छै, रामनवमी के अवसर पर आइ अहाँ सब जुलूस निकालि रहल छियै, शांतिपूर्ण हेबाक चाही, की कहऽ चाहबै? बिल्कुल रामनवमी शांतिपूर्वे पूर्ण तरीके से ही निकले छै, पहिलहो निकले आइयो शांतिपूर्ण तरीका से निश्चित रूप से निकलते। और देख रहल छै यहाँ पर शांतिपूर्ण तरीका से लोग पंक्ति में लगल छै, यहाँ पर दीदी सब पंक्ति में लागल छै। देखियो कुछ दीदी यहाँ पर खड़ा छथिन हनुमान चालीसा के गाबै ला। तो बिल्कुल हम सब मिथिलांचल के हृदय स्थली मधुबनी में छी और माता जानकी के ई घर छै और हियाँ के जे दामाद छै अयोध्या के महाराज भगवान श्री रामचंद्र जी ओकर जन्मदिन मनावे के छै। तो बस सब गोटे हम सब उनकर जन्मदिन बिल्कुल शालीनता से हम लोग मनावेला तैयार छी। बहुत बहुत धन्यवाद। रामनवमी के अवसर पर कहाँ कहाँ सब जुलूस लऽ जाइ छियै, सब एक जगह टाउन क्लब फील्ड में एकत्र छियै, की कहबै? हम कहबै आइ श्री राम जी के जन्मोत्सव के शुभ अवसर पर झांकी निकल रहल छै पूरे मधुबनी में घूम टहल कर बहुत बहुत हर्षोल्लास के साथ यह शुभकामना देना। नाम भेल अहाँके? महेंद्र कुमार, हम एकल अभियान फाउंडेशन के तरफ से आयल छी बेनीपट्टी जी। बहुत बहुत धन्यवाद। और कुछ लोग छनि हिनका सबसे बात करै छी, जानकारी लै छी। आइ रामनवमी के अवसर पर कतऽ कतऽ अहाँ सब जुलूस निकालि रहल छी? रामनवमी के अवसर पर हम सब सब साल टाउन क्लब मैदान से विश्व हिंदू परिषद आ बजरंग दल के नेतृत्व में हर साल हम सब जे भव्य शोभा यात्रा निकाले छियै। आ पूरा मधुबनी के इतिहास है कि शोभा यात्रा बहुत ही शांतिपूर्ण ढंग से बहुत ही भाईचारा के साथ निकले छै, पूरा शांतिपूर्ण रहते है। और कतऽ कतऽ एतऽ से निकलबै अहाँ सब? हम सब जे छै टाउन क्लब फील्ड से स्टार्ट कऽ स्टेशन चौक होइत, गंगा सागर चौक होइत, शंकर चौक होइत, तकर बाद हम सब मानसीलाल चौक जेबै आ फिर जे बाटा चौक भऽ कऽ फेर पुनः टाउन क्लब फील्ड में हम सब आबि जेबै। चलू बहुत बहुत धन्यवाद। और ई सब छलथि जे भी संगठन के लोग छथि, चाहे विश्व हिंदू परिषद हो या बजरंग दल के द्वारा हो या एकल के द्वारा हो, ई सब आइ एतऽ जे छै रामनवमी के अवसर पर आइ भव्य भारी जुलूस के साथ साथ महिला सबके भी एतऽ पर देखऽ के भेटल। अहाँ सब आइ रामनवमी के अवसर पर वीडियो के शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।